अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। में दुआर लागे छै तऽ देखै छियै ई सोनी बाजा वाला एकरे रहे ने लाउड स्पीकर। ई चट से लाउड स्पीकर में गीत लगा देलकै। की गीत लगा देलकै कि कर चले हम खुदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। जेना विवाह ने हम कारगिल में युद्ध लड़ जाइत हो, एहन भेलै। जेना तेना पहुँचलहुँ। अंतिम विध में जखन सिनुरदान कहली, जल्दी जल्दी सिनुर घसी आ जल्दी सर्टिफिकेट ली, आ जे सिनुरदान करे लगलिए कि बाजा वाला ई बजनिया ई चट से एकटा रिकॉर्डिंग बजा देलकै। की बजा देलकै कि दो हंसों का जोड़ा, दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, आ गजब भयो रामा जुल्म भयो रे, गजब भयो रामा जुल्म भयो रे। दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, गजब भयो रामा जुल्म भयो रे, गजब भयो रामा जुल्म भयो रे। मोन तऽ भेल जेकरा सौंसे देह दांत काटि ली, जेना हमर बियाह नहि हो तऽ हमर श्राद्धक कार्यक्रम होइत होइत। उम्हर से हमर छोटकी साउस एलै, हिनके जकाँ धड़फड़ायल है। हमरा दुनू गोटे के भरि पाँच के पजिया के आ गोसाई घर में बंद कऽ देलकै। मोन तऽ चटपटायल रहै। बैसू भाई, कुर्सी दियौ ने हिनका। बैसू बैसू बैसू। जब हम सोचलहुं जे कनिया के मुंह उघारि के कनिया के मुंह देखब, आ जे हम भूख उठेलिए कि ई बाजा वाला कैसेट बजा देलकै कि भैया मेरे, ओ भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, छोटी बहन को न भुलाना, भैया मेरे, राखी की। हे, चुप चुप। जकरा कहलहुँ एक बेर में चुप हो, एक बेर में चुप होइ छै, नहि तऽ मंचो पर से भगा दै छी। देखलियै ने, एके बेर में चुप कऽ देलियै। सबसे नमहरे तऽ हमही छियै।